आयौ बौआ जी। हाँ भाभी बोलियो। आयौ अहाँ हमरा भूलि गेलियै? अहाँ कैसन बात बोले छे भौजी? ओकरा तऽ खाली नाम के लिए हम शादी कऽ के घर में लेलियै हन, लेकिन दिल से तऽ हम अहाँ के चाहै छी कने। आयौ एतबे टा से अहाँके हम पोसली पालली सब कुछ केली, आ केना अहाँ हमरा भूलल जाइ छियै? हमरा मोन नहि लगैया। अहाँ भौजी कैसन बात बोले छी? ओकरा तऽ कहली ना कि ओकरा तऽ वैसे ही हम नौकरानी बना के घर में रखने छै, देखबे कर छै अहाँ, आ सब हम प्यार तऽ निछावर अहाँ पर करे छी कने। नहीं यौ, अहाँ हमरा छोड़ देने छी यौ, बुझलियै ना? नहीं भौजी, कहाँ छोड़ली हन? अहाँ पर तऽ पूरा ध्यान हम देने छी अहाँ। हम जखन तखन अहाँ कनिये लगमे चिपकल रहै छियै, हमरा पर एको रत्ती ने अहाँ ध्यान दै छियै कखनो ने, बुझलियै? हमरा दिल हमर कनैत रहैया जे एतबे टा से जे आदमीके हम पोसली पालली से आदमी आब हमरा त्यागि देलक, छोड़ि देलक, बुझलियै ने? नहीं भौजी, अहाँ घबराउ नहीं, हम तऽ अपन दिल अहाँ पर देने छी कन, अहाँ केला घबराइ छी कन? यौ। हाँ की भेल अहाँके? अहाँ केला बीच में चलि आबै छै फटाफट कऽ के? यहाँ पर काम धंधा नहि कोनो है कन बाहर में? खाय ला कहै दुआरे अहाँके एलहुँ रहे। चलू। खाय ला जाओ, खाय ला भौजी लऽ के एतै, जाओ अहाँ काम करू गन वहाँ। परसल यौ। बीच में टपक सन टपक जेतै। अरे जाओ। जाओ ना कनिया, हम दऽ देबै बुआ जी के खाय ला, अहाँ हाँ काम जाओ करू भौजी गऽ ले ना। लेते, जाओ अहाँ। कखनो नहि सरधुआ हमरा देखल जाइ छै हरदम। की कहू कनिया, हरदम भदवा भऽ जाइ है सब चीज में, बुझलियै ने? जखन तखन जाय दियौ ने। एकरा भदवा दियै। होइ से थोड़े होते भौजी, ओकरा तऽ हम साइडे केने रहै छी। अहाँ लगमे एको रत्ती हम बैठे उठै छियै तऽ एकरा की भऽ जाइ है, किया नहि गेलियै देखै छियै। हम तऽ बुझै छलियै जे प्यार बटाइए गेलै, बुझलियै? हम तऽ आब धोखा खा गेली अहाँसँ। नहीं भौजी, अहाँके हम थोड़े धोखा देली हन, अहाँके तऽ हम प्यार से दिल से चाहै छी कन अहाँके। अहाँ एको कैसन रत्ती बात हम एना करै कऽ छी? हमे चिपकै छियै तऽ ओ तुरन्ते देखै छियै आबि कऽ, चलू ने खाना खाय लए, फल्लाँ चीज ने दिस that. अच्छा छोड़ू ने, ओ कते देर अपना आरके पीछा करतै जे नहि बुझै छै। ए भौजी, एगो बात कहू? की कहू ने? ई छुछनरिया अपना आरके बीच में कबाब, हड्डी में कबाब बन के बीच में बार बार चलि आउ। ऐसन करू, घर में तऽ नहिये गहूँ मिले है अखन, चलू बाहर अपना आर ऐश करब आ शॉपिंग करब, बर्गर चाउमीन सब खायब। हाँ यौ बौआ जी, ई बात अहाँ ठीके कहलियै हन। हाँ। झूठ नहि कहलियै हन, बुझलियै ने? हाँ हाँ। हे मॉल में जेबै तऽ शॉपिंग करबै आ होटल में जेबै तऽ खाना खेबै, दुनू आदमी मिल कऽ एके थारी में। हाँ। नहि आ सुनू ने, एहि सौतीन बेटी के भगा देब, एकरा नहि रहऽ देब। हमरा की मन होइया, अहाँके हम नजर से देखते रहती, हमरे में चिपकल रहती। तऽ अहींके हमरा तऽ नजर में गोदी में हमेशा अहाँ हम सुतल रहै छी रहती, कन। बुझलियै ना? नहि तऽ सुनू बाप ने, रे बाप, जहिया एकरा से जे है से ना- लोग कते कहाँ लैट गेली हन, केहन अहाँके गाल ताल लगे। चलू मार्केट दुनू हाँ, आदमी, चलू घर अपना में सब कुछ नहीं घूमे। हुआ। नहीं नहीं, ई हाँ, बार बार चलू। चलि आबै है अखन। चलू, हमरा लिअ दिअ बैग ताग। हाँ हाँ, बैग लऽ लिअ। चलू ने यौ बौआ हाँ, जी। चलू ना, घूमे कुछ ला। नहीं हुआ देत, बुझलियै? ई नहि ना चलू होय ना, देत। फ्री से कनी घूमब हाँ, फिरब, चलू। अहाँ प्यार मोहब्बत करब। आ ई कथी करै है? चलू मार्केट अपना सब यौ। अब तू कला बीच में चल एली यौ करेला? कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छै? जाइ छै घूमे कि कतऽ जाइ छियै? बाजार जाइ छियै। सुनू ने, एते दिन हमरा बियाह के भऽ गेल से कहियो ने घुमा देलियै हमरा, एने चलू ने। तू जे बाजार घूमबी जे तू अपन चेहरा पहले देखे छी, जो घर के काम कर के तो मारो एक के थापर की हम। अरे जाओ ना कनिया, काम देखियो कना आबै छी, अहाँ कथी सब लेब, हम नहि आब, जाओ। हाँ जो। हमरा घूमे के शौक है मार्केट। जो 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 अरे अब दोसर चलू ना। जो तोरा जे कुछ चाहिए ना लेने वो, जो काम कर के पूरा जो। ठीके कहै छै, सब चीज में भदवा भऽ जाय। चलू अपना सब, हमहूँ चलू। घूमै लए जेबै यौ। हमरा आब बर्दाश्त नहि हेतै हमरासँ, हम जाइ छियै बुढ़बाके सब बात कहै लए। कते दिन हम ई रसलीला देखैत रहबै और छुपा कऽ सब चीज रखबै? आब एकरा आरके रसलीला देखैत देखैत हम थाकि गेलहुँ। अब हमरा से बर्दाश्त नहीं, हम सब दुख बर्दाश्त कर सकै छी लेकिन ई सौतीन के दुख बर्दाश्त नहीं कऽ सकै छी। जहिया से हम बियाह कऽ के अयलहुँ ई कहियो हमरा लग भीड़ नहीं जाइए। जाइ छियै हम बुढ़बा के कहबे करबै। ओ ने एगो बेटा परदेसे रहैया, एगो घर में रहैया, भरि दिन बकरी चरबै छै। बाबू। की भेलनि कनिया? सुनथिन न। की कहलहुँ भाई, की बात ये? एते दिन से तऽ हम हिनका किछु नहि कहै छलियनि। लेकिन आब हमरा से ई घर में दुख नहि बर्दाश्त होय वाला छै। की भेलै से बाजब तब ने ये। हम एक ओ भरि दिन तऽ बकरी चरबैत रहै छियै। हम एक पल एहि घर में नहीं रह सकै छियै। हमरा ए, जल्दी कनिया। हमरा बाबू के फोन कर के और हमरा विदागरी कर देथिन। फोन कऽ के विदागरी की बात छै ये? बजबै तब ने बुझबै हम की बात। अच्छा ई कहती, हाँ, बेटा के अगर पहले से जब सेटिन गेटिन रहबे करे तो हमरा से कथी ले बियाह केलखिन? कोन ई छोटका छौरा? आ एते दिन बियाह के भऽ गेलन हन, कहियो हमरा लग भी नहि हिनकर बेटा जाइ छै। हम नीचा में सुतै छियै, ऊपर में सुतैत रहै छै। आ हरदम घर में अगर हम खाय ला दै ला जेबै तऽ हमरा हाथ के खाना नहि खाइ छै, न पानि पियै छै, और सब कुछ लऽ कऽ फेंक दै छै। कखनो हमरा देखऽ नहि चाहै छै। हमरा कहतै तू हमरा नजर से दूर रह। के हमर बेटा? नहि तऽ पड़ोसी के बेटा। आ? अरे छौरा के तऽ देख लेबै, एते मार मारबै कि आइ ठीक कऽ देबै। आ पुतहु छी बेटी तुलसी, बुझलियै कि नहि? ओतने नहि, सुनि लथिन पहिले सब बात। कौन? और कहू। और बड़की दीदी से देखे छी हरदम चोच में चोच लड़बैत रहे छन दुनू के, हाँ? एक दूसरे में चिपकल रहे छन दुनू। एमहर सुन ने। हाँ, मने एके बात भऽ गेल, हमरा कहियो कहलहुँ? हम तऽ कहितो तब ने बुझतियै हम। हम तऽ कहिए कि सुधरि जेतै हमर घर वाला, लेकिन आब हमरा बर्दाश्त तऽ फालतू भऽ गेलै, ते हम एलियन हिनकरा कहै ले। हम नहि रहि सकै छियनि एको मिनट एहि घरमे। छौरा के देखऽ दियौ ने, हम भरि दिन बकजी छै। या तऽ ई बेटाके सुधारथिन आ या नहि तऽ हमरा बाबूके फोन करिके हमरा लैरा भेजा देथिन। फोन की करबै? आइ ओहि सरबा के जान नहि छोड़बै। ए कहू तऽ रुकू। अगर चल। हिनकरा नहि आ। यकीन होइ छै हाँ। तऽ चलथिन, हम देखा देबै। चल चल चल। चलथिन। ए एमहर घूम घूम, इज्जत प्रतिष्ठा पर हमरा लायक पड़ैया। चल ले, आ आ आ आ आ गे, चल ले, चल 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 आगू चल, आइ देख लै। आब तऽ अहाँके भी अपना हाँ, सब चलू चलू, उतरि जाइ छी, चलू घरे, चलू अपना घरे चलू। हाँ, चलू। मार्केट में बड नीक लगलै ने यौ? हाँ, बड़ नीक बहुते लगलै। सुंदर लगलै। और चाउमीनो बर्गर जे खेलियै हाँ, बहुत सब कुछ अच्छा लगलै। सुंदर लगलै। कते मन लगलै। हाँ, बहुत मन बाप, लागल। बाप। अहाँ दरवाजा बंद करू ने। कहै थाकि छी गेल छी बंद। कन। बहुत थाकि गेल छी, तते पैर दर्द दैया, की कहै छै। अहाँ तऽ गाड़ी चलेली तैयो हमरा हालत खराब यऽ। हाँ, तऽ बंद अहाँ करू बैठू ने। ओतऽ, आ हम हाँ, बंद गेट करू बंद तऽ कऽ लै छियै। रुक जाथिन। छोड़ू ने भौजी, की अहाँ थाकल छी कन परेशान कर छी। सुनथिन, सुनथिन, कनी रुक जाथिन, हटथिन, रुक जाथिन। रोपा सरबा खुद कर। सब दिन तऽ छैहे छी अहें लिए। बाबू अथी अथी। हम नहि देखै छी तऽ हमरा मोन नहि लागै है एको रत्ती नहि। ए सरबा। चल हौ बुढ़वा हो तोरा। बुढ़बा। या मकिया, ए? हम नहि किछो बाजै छी तऽ तोरा की बुझ पड़ै छौ ओहि दिन से? कथी ने बाजै? हम नहि बुझै छियौ तोरा दुनू के। हम कथी करबै? जाके कथी बुझा के रखने छी एहि पर चट्टा के पर बुधिया के? आइ जे तोरा खोचा में हरदम सुतल रहै छौ आ हम मेकअप सेकअप कर के ओना घर में खटिया पर टटाइत रहै छै। ई जे छै ये कनियो, चुप रहू। कुछो नहि करै छै दुनू। आय, आय। बतिया, सुनथुन बाबू, हे दुनू अपना सुना पहिले तू। ये झूठे के ऐसे ही हल्ला गुल्ला करा कर हम सब तऽ बात करै छलियै। अरे केना करै छथिन देखी। मार बे, निकल गई। तू कथी तोरा लाज लिहाज नहि भेलौ? चल दुनू चल। बुढ़वा कहीं के किछो हम सब करै छलियै, हम सब तऽ बतियाइ छलियै कनी। निकल बाहर। अरे तोरा तोरा शरम नहि भेलौ? तोरा शरम नहि भेलौ? हे कनिया से टक्का लाउ। नहि बात ए, करै छी रे, ए, ए, चल तऽ ई भौजाई के होइ छै? माइतुल होइ छै, बुझलै कि नहि? हँ, ए जानै कनिया, छियै, माइतुल। अहाँके कोरती लाज लिहाज के काज अछि? ओ बेशर्मी के लाज होतै? अगर लाज होइते रहे तऽ दियोर कोना आइ ने काल्हि से एबे करिते। कहू तऽ, बेटा तुल होइ छै, एकरा संगे एहन काज केलियै, कते खराब लगलै। हम ससुर छी, कनि विचारो रखियौ ने बड़का छोटका के। बाबूजी। हाँ। सुनथिन रे, हगल खौका मुत पीना, आब ओइ मौगिया लगन चोट में चोट लड़बैत रहिए आ ओकर हगल मुँह तर पियत रहिए। ए कनिया। अब हम जाइ चले। ए कनिया। ना ये बाबूजी। सुनू अहाँ, ये कनिया। हमरा से गलती हो गेल, आब हम ऐसन गलती नहीं करब, ठीक है कन? ए तू कथी हमरा से माफी मांगे छी? जाहि दिन में मर जेबो ना, लैहर चल जेबो ये ना, ओकर कनिया। से आतम तखन बारहन से तोरा कहै छलियौ नहि हैया कान पकड़ छी कहै छी ए, आब अइसन तोरा। गलती नहि होत ए, अहाँ एगो नहि बात जा जानै कहू, छियै? इहे रहू आ चारि दिन काज केलहुँ कहावते में छै जे अपन कनी चल पुतहु छी। सुनरी जुजमुनरी मन सम्मान अपना पास रहै छै हम नहि रहब तोरा लग अहाँ नहि कहू देश तऽ आब विदेश खाली सबके किछो गलती कनिये- नहि होतै आब जे गलती होलै जे होलै आब ओ सब छोड़ि दू अहाँ नहीं हम एके शर्त पर आवे घर में रुकबा जे तू ओहि मौगी से कहियो नहीं बोलबी भुकबी ठीक है हम नहीं बोलबै ठीक है कन आ जे दिन अगर हम पकड़ लेबै तै दिन पकड़ि लेबै हाँ ओकरा से बतियाता तऽ अहाँ जे करब से कऽ सकै छी लेकिन ई गलती आब नहि होतै चलू घर चलू ठीक छै हे यौ टुकुर टुकुर खाली हमर नाचे देखबै कि पूछबो करबै किछ चैनल के नाम कॉमेडी सनिचरी कॉमेडी चैनल पर अहाँ जाओ और ओकरा लाइक करू सब्सक्राइब करू और शेयर करू। हाँ, जेहन जेहन देखबा के हुए कॉमेडी अहाँ सबके अहाँ कमेंट में लिख के भेजल करू। धनगर चटगर तेलगर मसलगर सब रंग के एक से एक मसालेदार वीडियो अहाँ सबके हम देखेब। एहिना अपना आशीर्वाद प्यार बनेने रहबे सनिचरी के ऊपर और एहिना सनिचरी धमाल मचेने रहते मिथिलांचल में आबि कऽ। कि सुनू ना एना नहीं मुँह घुमेने रहियो ना, नैहर ससुरार दोस्त मही सबके पास शेयर करबै तब ना हमर वीडियो देखते लोग खोजते को है भूलबै ना। अहाँ सबके विनती करै छी, हाथ जोड़ कऽ पैर छू कऽ प्रणाम करै छी, जरूर हमर वीडियो के शेयर करब और अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद चाही हमरा। एही के साथ हम विदा लै छी, नमस्कार। पर